हेलो। हेलो। सरोजनी जी। हाँ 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 हम अहाँके सरोजनी छी। कहलहुँ कतऽ तक पहुँचलियै अहाँ? कहलहुँ लहरिया सराय स्टेशन पर उतरि गेलहुँ ट्रेन से। गे दैया, गे दैया, लहरिया सराय स्टेशन उतरि गेलियै हँ? कहलियै आउ ने, 2-4 दिन रहब एतऽ पर। अरे ना हूँ अहाँके सरजी नहि छथिन। नहीं नहीं, अपने गाँव जाय दिया, अखन हम सासुर नहीं आयब। दूर साला कहीं के गाँव अहाँके भागल जाय है यो। एना हूँ एते सुंदर सरोजनी के छोड़ के अहाँके दया धर्म नहीं लगै है तनको। बात उ नहीं छै का, कहलहुँ घरो जेना जरूरी छै ना। दूर साला कहीं के, कहली आउ ना, आय अहाँके कनिया कोई लेके भागल जाय है, जहाँ गाँव जाला धर फराल छी। कहली कि अइती रह, खाना पीना खा लेती रह, भोरे भिनसरे चलि जैती रह। तो ठीक छै, अहाँ कहलहुँ तऽ हम आबै छी, कनी बाबूजी के भेज दियौ ने अरिया तै ले। हाँ ठीक छै ले मान, तऽ हम बाबूजी के भेज दै छी। हाँ हाँ, तऽ राखै छी फोन। हाँ ठीक छै ले मान, तऽ राखू राखू सरोजनी जी राखू। गेदाय गेदाय, लेमहान आ रहल छथिन पंजाब से, आ नीक नुकुत खाना पीना बनेबै, आ नहीं तऽ भूखले प्यासे अयथिन तऽ कहथिन कि सरोजनी जी खाना नहीं बनेबै छथिन। जाइ छी खाना बनाबै ला। बुझल पंजाब से आबै छलियै, कहलियै कि अपना गाँव जेबै, उएह बीच में सरोजनी के फोन चलि एलै, आब तऽ जाइए पड़तै सासुर। ता धरि एतै बैस के इंतजार करै छियै ससुर जी के। आब ससुर जी एथुन तभिए ने हमहूँ जेबै, एतै बैस के इंतजार करै छी। हमर दमाद आबि रहल छै पंजाब से, ओकरा जाइ छी अरियाइत लै छी, आ तकर बाद मार्केटमे जाके सब्जी सब लऽ लेबै, 4 रंग के सब्जी, आ तब के दमाद के खूब खिएबै रंग बिरंग के तैर के एकदम। कते दिन पर आबै छै कतऽ खिएलक। जा रहल छी। बुझल अखन तक ना हमर ससुर जी एलखुन हन। आँय, बुझल तऽ हम पंजाब से थाकल मारल एलहुँ हन, कहलहुँ अपना गाँव जायब आराम करब, आ से हमर सरोजनी जी फोन कऽ के कहलकै एम्हरे जाउ। आ बुझल अखन तक ससुरो नहि एलखुन, आब हम की करिए? कते देर एतऽ बैसल रहिए हो भाई? कहाँ गेलै हमर नमहान से नहि के कहै छै, एतऽ रुकल छी आ देखते नहि छियै सबके। बाबूजी हम एम्हर छियनि। हेलो। हैया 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 हैया, एम्हरे एम्हरे। गोर लगै छियै। नीके रहू, नीके रहू। आबै में कोनो दिक्कत नहि ने भेल? नहीं नहीं, कोनो दिक्कत नहीं भेलै, कोनो दिक्कत नहीं भेलै। ने लेट भऽ गेलै हन, रास्ता में गप हेतै, चलू। हाँ हाँ, हेबे करतै गप सड़का। नमहान। हाँ। बढ़िया छियै ने? हाँ हाँ, और सब तऽ बढ़िए छै, बुझलियै? हाँ। अपने बढ़िया छियै ने? हाँ हाँ, हम तऽ बढ़िया छियै। कखन ट्रेन से उतरलियै? ए अखने आधा घंटा भेलै उतरला, आधा घंटा से हिनकरे इंतजार करै छलियै। ओ तऽ हम अपना गाँव जाइ छलियै। हाँ। आ हिनकरे पुतोहु जे फोन कऽ देलकै, कहलकै कि नभानी एनिये आउ ने अपने गाँव। आब कहलियै ठीक है, भेंट घाट कैये लियै आब। ओ, की हो नमहान, हमहूँ धान रोपाबै छलियै। अच्छा, धान रोपाबै छलियै? हाँ, हमरो पुतोहु कहलकै। हाँ। जाओ स्टेशन पर नमहान के नेने आई। बुझियौ बुझियौ, तऽ पानि बुनी भेलै कि नहि? हाँ हाँ, पानि तऽ भेलै। कते धान रोपलियै, क्या कट्ठा? ए, कम से कम 2 बीघा रोपि देलियै। 2 बीघा? चलू, हाँ। राम जी के इच्छा से अगर मौसम सही रहतै, बढ़िया से अगर फसल भऽ जेतै तऽ जरूरे उपजतै। आब तऽ मौसम तऽ जरूरे। बढ़िया रहै छै, देखै छियै पानि होइते रहै छै। चलू कोई बात नहीं, कोई बात नहीं, बढ़िया केलहुँ रोपि देलियै। अहाँके मोन लागै छै कि नहि पंजाब में? आ, मोन की लगतै? हाँ। पहिले जकाँ आब नहि रहलै पंजाबो में, बुझलै की? पहिले तऽ लूल नहि छै आब। नहीं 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 नहीं, बाप रे बाप, ततेक लोक नहीं भरि गेलै पंजाब में से कमो पैसा में खटै ला तैयार भऽ जाइए। तहन तऽ बड दिक्कत होइ जायत यौ। अरे जतऽ कमाइ छलियै एक फसल में 50,000 60,000 रुपया, हाँ। ओतऽ तऽ या 20,000 पर आफत भऽ जाइ छै, 20,000 पर आफत भऽ जाइ छै। बाबूजी। हाँ। कहलियनि कि मिठाई वाला दुकान तर रुकथिन। किया यौ नमहान? कनी मोर मिठाई लऽ लेबै, कियाकि पंजाब से जा रहल छियै ना। ओ नहियो लेबै तऽ चलतै यौ। एह केना चलतै, केना चलतै? अरे मोर मिठाई लऽ के जेबै सासुर तकर बादे ने कोनो बात हेतै। आँय, सासु तऽ की लोक कहतै माइको जमानमा चलतै। अहाँ खाली अहाँ तऽ ढंढना ले आबि गेलै पंजाब से, एलै एकोटा मिठाइयो नहि लऽ के एलै, ताहिके चलते हम सोचै छियै। ओ अच्छा चलू रुकबै, ओहि लए नहि। हाँ हाँ हाँ। गेदाय गेदाय, लेमहान पंजाब से आबि रहल छथिन। आँय, आ मर्दाबा के एको रत्ती चाय खाय जे घर में बहि गे पता हो गेलै हन के तोरा काल्हि नहि ने देलखिन राशन पानी खरीद कऽ। अहाँके ज्ञान नहीं है, अपना लोग नून रोटी खा लेते आ पाहुन परक जे अयतै ओकरा नीक नीक सामान नहीं बना के देबै तऽ केना होतै? अहीं कहियौ तऽ। पाहुन परक? ये कोन पाहुन परक आबै छै? अरे चूनापुर वाला लेमान आबै छथिन पंजाब से। धत तेरी के सत्यानाश हो, अब तू की कह देली गे? खर्चा के घर बढ़ गेल गे। गे हमरा बुते नहीं हेतौ, जाके बाबू के कई गन सामान सामान लाबि देथिन। बाबू के भेजलिए स्टेशन पर लेमान के आने ला, बुझलिए कि नहीं? अहाँ चुपचाप से राशन पानी लेके आओ आ हम जाइ छी चूल्हा पजारे ला। बाप रे बाप, कते एडवांस है एडवांस। ठीक हो जो, हम आबै छियो दुकान बढ़ा के सामान लेने आबै छियो। मामा। हाँ बाबूजी। मिठाई लेबै? हाँ हाँ हाँ, मिठाई तऽ लेबै। कतऽ है दुकान से? हटिया छै, चलू ने। इएह दुकान है? हाँ हाँ, अने बढ़िया बनबै छी। आबू आबू बाबूजी। कहलियै हाँ। मिठाई 5 किलो लऽ लियै। 5 किलो लऽ के की करबै? आधे किलो लऽ लियै, दुइये आदमी कते खेबै? बुझा, हम तऽ सोचलियै 5 किलो लऽ के जइयै ससुराल। नहीं नहीं, आधे किलो लऽ लियै। केना छै मिठाई यौ? 300 रुपए। बड़ा सस्ता मिठाई दऽ रहल छै। तो तऽ सस्ता मिलत, आ पंजाब सबमे महगाई हैत। हाँ, पंजाब में बड महंगा, 500 रुपया से नीचा गिरबे नहीं करे। बाप रो बाप, ऐसे नहीं बजे खाए पर अथी सोचो पड़े। अच्छा बाबूजी, हम लऽ लै छी आधा। कहलियै आधा किलो मिठाई दऽ देथिन। अच्छा देब दऽ। हाँ हाँ हाँ। के छथि? हमर दमाद छै। कहाँ से एलियै? ई पंजाब रहै छै। ओ। कते दिन पर एलै हन पंजाब से। ताहि दुआरे मिठाई लै छियै? हाँ हाँ। कहलियन सासुर जाइ छै खाली हाथे केना चलि जइयै? हाँ। सासुर वाला बात है, कान कोनो मर मिठाई लऽ के जेबै तकर बादे मानदान हेतै सासुर में। सरोजनी जी से छै हमर। भऽ गेलै? हाँ। भऽ गेलै? हाँ लिअ, भऽ गेलै। आलू पैसा बाबूजी। हाँ। कहलिए कम से कम एक हाँ, लियौ। देखियौ तऽ ठीक रहतै, आधा एक कल्ला। लियौ पैसा लियौ। अच्छा, 100, 200, 300, 350। ठीक है ठीक है, चलै छियै। ठीक है। चल। फेर चल। अबैत रहब। हाँ हाँ, एबै एबै एबै। हाँ। चल, आब टेम्पू पकड़ि लै छी की? हाँ हाँ। गेदाय गेदाय, दाल भात तरकारी बना लेलिए गम गम के, अब तरुआ छान दै छियै। किया कि पाहुन अयथिन तऽ दाल भात तरकारी आ तरुआ भगरुआ खैथिन तऽ बड्ड गुण गैथिन, बड्ड गुण गैथिन। आ कखनी कहलियै मनसा के कि जरना लेके आवेला, अखन तक जरना नहीं लेके अयलक, अखन तक जरना नहीं लेके अयलक। आँय कहै छै? हाँ हाँ, अबै छी। सुखल जना कतौ राखल नहि रहै छै, बरसात बुन्नी में कहाँ कहाँ से जुगाड़ पड़ै छै जरना। ले लिअ, राखू। दिन रात का जरना पर भनसा करते करते और भी तैयार हमरा। आँय की महिला कहलियै? में केहन गोर चिकन छलिया चुनमुन, आ एकटा आके कारी खुटखुट भऽ गेलिया भनसा करते करते। बड़ा आबै है फने केहन को जे बात करै छी, गैस दऽ देतो हमरा नहि है बस के। की होइया नभान यौ? बाबूजी, हमरा तऽ दोसरे चीज भऽ गेल। कथी दोसरे चीज? हाय। की दर्द होइया की? बाबूजी, की बतैये, हिनका ट्रेन में ततेक ने अकर बकर चीज सब खा लेलहुँ। हाँ। से आब जाके ठेल रहल यऽ। की झाड़ा लागल ये? हाँ, ई, बाबूजी। एम्हर कतौ करबै, सौंसे तऽ जंगल झाड़ छै। बाबूजी। हाँ। बाप रे बाप, फ्रेश होनाइ जरूरी छै बाबूजी। से तऽ देखै छी तते छटपटाइ छी से नहि के लागैया पेंट में ने भऽ जाय। चलू ने जल्दी जल्दी कनी, चलू ने झटक के कनी। बाबूजी। हाँ। धरो धरो, ई पेग धरो। कहलियन कि हाँ ये आगे बढ़थिन, हम आबै छी कनि फ्रेश भऽ के। ठीक छै ठीक छै, हम आगे बढ़ै छी। हाँ, बढ़। तरुआ सब तैर के राखब। बाप के यलुआ, एगो तरुआ हजमे नहि होइ है केना दोसरा तरुआ किछु छनेबक। आइ जाउ अहाँ, जे जे मोन है। ठीक छै, हम जा रहल छी। बाप रे बाप, के मर जाऊं नहीं जाऊं से नहीं जाए। बाप रे, जा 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 जा, जोर के नहीं जाए, जोर के नहीं जाए। ऐ ऐ ऐ, बाप रे, के मर जाओ तोरी बहिनी। झाड़ा तऽ फिर लेबै, लेकिन पानि छुआ कतऽ से करबै? पंचुआ करे के लेल डब्बा चाही, डब्बा के खोजे पड़ते, डब्बा के खोजे पड़ते। केम्हर जाओ, केम्हर जाओ, केम्हर जाओ, इम्हरे देखे छियै कत। हेलो। हेलो। के बजै छी? मुसरीलाल के भाई घरारी लाल? हाँ हाँ। कहलो कि यौ दूध किया नहीं लगेलियै यहाँ? की कहै छी, डरामे आइ दूध सब भरि गेलै हन। के आ एगो डराम छलै से फूटि गेलै हन। फूटि गेलै हन? आँय, ओतऽ कखन से दूध दुहा के रखल छै आ अहाँ अखन तक लऽ नहि गेली ग। आ फटि जेतै दूध तब यौ केकर घरे लगतै? नहि, कहलहुँ की जे एगो डराम आओर खरीद कऽ आनै छी ने तऽ आ लऽ जेबै, कनि दूध के औंट कऽ राखब, नहि तऽ फाटि जेतै। अच्छा, अब इएह करऽ जाउ, हम औंट लए दूध के जाउ नहि? आँय। कहलहुँ की जे आइ भरि के बात छै, फेर दूगो ड्राम हेतै तऽ रोज टाइम से लऽ जायब हम दूध। अच्छा, टाइम से लऽ जायब। सब दिन अहाँके इएह हाल रहै है, सब दिन लेट कऽ के आबै छै। कखन से भैंस गाय दूह के राखल रहै है, लेकिन अहाँ सब जल्दी नहि आबैत रहै छियै। केकरा घर में घुसि गेलियै डिब्बा मांगे ला? एना करै छी, एकरा से डिब्बा मांगि लै छी, नहि तऽ जोर भऽ जायत। ये दूध वाली। आँय, के बजल दूध वाली? हम हम। हाँ, हम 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 केने छी? रखू तऽ फोन। या के है मर्दवा? के छी अहाँ? या के छी? मैं परदेसी हूँ, डिब्बा खोजने आया हूँ। अरे मैं परदेसी हूँ, ऐ डिब्बा खोजने आया हूँ। दूध लेबे नहीं करब अहाँके, खाली डब्बा हम दऽ दू? आँय, कहलकै जे बड चिकन मुँह है एकर। कहलहुँ डिब्बा देबै तब ने दूध लेबै। हम एक सेर दूसर वाला के दूध नहीं दै छियै, बात बुझलियै कि नहि? जे सब दूध लेबै ओकरा दै छियै, हम न पाबै छियै एके जगह दूध, बुझलियै? ताहि दुआरे दूध ओतऽ नहीं मिले वाला, चुपचाप निकलि जाओ। एकरा केना कहिए कि हमरा दूध नहीं चाहिए, हमरा तऽ तेसरे चीज भेल है। आय, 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 आय। गे माय, गे माय, बुझ गेलियै, एहि मर्दबा के दूध नहीं चाहिए, एकरा तऽ तेसरे चीज भऽ रहल है क्या? आँय, हयौ, कहली कि हम अहाँके बात बुझि गेली। जाउ तऽ ओहि गाछ लग में डिब्बा रखल है, खजूर गाछ लग लऽ लेब। जाउ जाउ जाउ। अहाँके केना पता लागि गेलै कि हमरा तेसरे चीज भेल है कन? लोग के देख के ना पता लग जाए कि केकरा की चाही। जा लऽ लिया, निकल जाओ। बड़ा समझदार अहाँ लागि रहल छी, लेकिन अखन हम इमरजेंसी में छी, जाय दिया हमरा। केना भऽ गेल? या, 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 या। गे जते हंसे के ओ हंस ले, अखन हम इमरजेंसी में छी। ई छोड़ि दे, एना हंसे है जेना लागै छै कि अपने जेबे नहि करै छै। आय, हमरा दे दे पहिले। भाई गेलै, कते फनी लगै छलै मर्दबा के नहीं के। बड़े बड़े हंसते हंसते पेट दुखा गेल। लेकिन दूध वाला कहाँ एलै? बजर खसबा के सब दिन के लेट लगले रहे है। हाँ, आब जाके पेट हल्का भेल, आब जाके पेट हल्का भेल। आँय, सही में हमर बाप दादा कहै छलै, बौआ बस ट्रेन में जे सफर करै छै तऽ एकर बकर चीज नहि खइहे, रास्ता पेरा में अकर बकर चीज नहि खइहे, उएह जाके बाद में बड परेशानी करतौ। आ से भऽ गेल हमरा साथे। आँय, ट्रेन में आबै छलहुँ, अकर बकर चीज खा लेलहुँ बस ट्रेन में, आ से देखक परेशानी हमरा कऽ देलक ना। आँय, ठेल देलक ना। आँय, सासुर में एलहुँ आ देखक रस्ते में हमरा ठेल देलक। एंड टाइम पर ई छौरी हमरा डब्बा नहि दैते तऽ आइ तऽ बेइज्जती भऽ जैतहुँ सासुर में। आँय, बेइज्जती भऽ जैतहुँ। लेकिन जे बात है, छौरी में तऽ किछु छलै हन, कतेक सुन्दर हंसै छलै, कतेक सुन्दर हंसै छलै। अरे वाह, की देखऽ में लागै छलै। अरे वाह, की ओकर चाल छलै। तोरी बहिन, अखन तक हम झाड़े फिरै छियै जेना हमरा तऽ बुझाइ छल कि हम ओकरा लऽ कऽ पार्कमे घुमि रहल छी। बुझहक, गारि धोइ दे, गारि धोइ दे। देखै छ, ई फोन नहि उठा रहलै दूध वाला। आँय, केहन है, अखन तक एलै? आ जाइ छी एकरा घरे, खबर लै छियै। नहीं हम 10 गो बात कहलिए ना तो हमरो नाम ने फोफी। ये दूध वाली। हाँ, किया तब मोबाइल के ठाड़ छी? डिब्बा। डिब्बा जहाँ से ले लियो वहीं रख लू। अते स्माइल कऽ के हमरा देखाउ ने। एगो बात कहूँ अहाँके? आय। की बात या, कहि सकै छी। लेकिन अहाँ ब्यूटीफुल लागि रहल छी। ब्यूटीफुल? हाँ। से कोना? से कोना? हाँ। अरे हम झाड़ा फिरत काल में हाँ अहीं के बारे में सोचे छलहुँ। यो केहन छी यो केहन बात करै छै बा सच में एकदम कहै छी। एकदम गंदा इंसान छी, केहन बात करे है। चाहे अहाँ हंसू, लेकिन हमरा बड नीक लगलो अहाँ। दूर जा, केहन अजीब बातें करे छी, बहकी बहकी, हमरा कुछ समझ में नहीं आवे। डब्बा रख दे और जाओ। चाहे अहाँ जे भी कुछ कहू, अहाँ के हंसी हमरा मुस्की अहाँ के हमर जान मार दैया। बुझियो, और यहाँ हंसने पर हमरा पागल के अहाँ के जान मारे या। हाँ कहलहुँ। की कोनो बात? अहाँ चललै ना। की बात? अरे कहाँ चलल जाइ छी? जाइ छी कनी दूध वाला होते, दूध लेला अखन तक नहीं एले हम, ताहि दुआरे जाइ छलियै ओकरा घर पर। बुझहक। हाँ। हम सोचलहुँ कि अहाँ से कनी काल हप गप करब। हमरा से? हाँ। हप गप? वैसे हाँ। की करबै हमरा से हप गप क क? हाँ? कहलहुँ की? अहाँ बहुते सुंदर लागै छी। हाँ। तो विचार की है जनाब के? अरे हमर विचार इएह छलै कि हम जते दिन एतऽ रही, अच्छा, ओते दिन अहाँ सब मिली मिलल। हमरा से? हाँ। हमरा से मिलकर की करबै? वैसे भी अगर मिलऽ चाहबै तो कोई बात नहीं। अरे बथानी पर रहै छी, बापी जी हमर घर छै, और एहि गाछ सब पर हम झूला झूलैत रहै छी, झूला बांधि के, बुझै छियै? एतबे दूर हम रहै छी। अगर मिलऽ के होत तऽ आबि सकै छियै, एहिमे कोई रुकावट नहि छै, बुझलियै? यहाँ देखै छियै? रुकावट नहि ने? अहाँ एहि डाली पर झूला बांधि कऽ आ झूलैत रहै छियै। अगर एहि अहाँके डाली पर? हाँ, अगर अहाँके मन रहत तऽ हमरा झुलाबऽ आ सकै छी। जरूर जरूर, अहाँ मौका देबै तऽ हम जरूर एबै। महान छियै, कतबो गेल हन से नहि कहि, अभी तक ढूंढैत ढूंढैत हम परेशान छी। अतो तऽ के तरुआ सब से सड़ा रहल छै। लेकिन जे बात छै, अहाँके स्वभाव बड़ा नीक यऽ, नीक लागल अहाँ से बात कऽ कऽ। तब ने अहाँके अदा हमरा महान फिरा छियै। केलियै। अरे तोरी के नमहान के के ठूसे ठूसा छी आ तो बतबै के जाउ नमहान, अहाँ के कतौ कतौ खोजल छै, अहाँ तो छियै, अतो तरुआ सड़ा रहल छै। बाबूजी। हाँ। कहलियनि कनि दूध वाली से गप करै छलियै। दूध हमरा भैंस नहि छै से दूध अतो हेतै? भैंस छै, लेकिन हम की जाने गेलियै दूध दै है भैंसी कि नहि दै है। चलू चलू। ताहि दुआरे। चलू ओतै दूध खायब, जते खायके यऽ से। चलू। Bye bye. बाय। कथी करै छियै यौ? बाय बाय। चलू ने घरो पर करू, bye bye. Bye bye. Bye bye bye. गिर जाब यौ, ततिया बाय बाय कर छै, गिरबो कर। टाटा। टाटा। फेर देखिए टा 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 टा। बाय। चलू देखियौ देखियौ पकड़ो देखियौ पकड़ो। गिराइया देते, लेकिन जे बात छलै सबसे अलग छलै, बड़ नीक लागल एकरा सब बात करि कऽ। नेभान। हाँ हाँ। पंजाब में बढ़िया से कमाई होइ छै ने? धू बाप के यलहुआ कमाई हेतै। हैं, एतऽ के लोक सब ततेक नहि चलि गेलै पंजाब में से कमे कमे रुपैआ में खटे लगलै पुरना आदमी के, ओतऽ मालिक पुछबे नहि करै छै। सही पूछे ताछ कहै नहि छै करै छै। नेभान, सही कहै की छै। कहै छी, पहिलुका वाला बाबत नहि है आब। न आब। आ ओ नहि तो एक पर एक मशीन सब चलि एलै, बाप रे बाप, और लेबरो सबके चौपट कऽ देलकै। चौपट कऽ के, सही कहै छै, तेहन तेहन अरे मशीन लागि जहाँ गेलै हन। खटै छलै 20-20 गो 30-30 गो लेबर सब, वहाँ आब देखै छै 2 गो 3 गो खटै है, किया तऽ सब काम होय मशीने से। लिअ, कहलहुँ की नेभान, अरे रास्ता में आबिते आबिते कतऽ गैप भऽ गेलियै, एते टाइम लागि गेलै। नहि गेल छलै, अहाँके नहि पता या, आबते आबते नेभान के लैट्रिन लागि गेलै। दूर साला कहीं के, कते खा लै छी हाँ रास्ता पेरा में। लिअ पानी पीउ। के नहि के आन आन नहि झाड़ा फिरै छियै, हैं? हमरा जे कहै छियै भौजी नहि झाड़ा फिरै। अहाँके तरह हम भूजा फेर भट्टा बात खाय वाला बोलै छी, छियै, आचार अहाँके बटर। लाज। अरे की करबै, पानी पिउ। ट्रेन में हम सफर केलिए, 2 दिन भऽ गेलै, 2 दिन में कनि अकर बकर कुछ खिया की बाबूजी? बर्तन लाउ, मछली आनलियै। मछली लेलखिन हँ? हाँ। मछली लेलखिन बाबू? हाँ, पोखरि मोहर पर ने हाँ। मछली मराइ छलै तऽ हमरा पसंद भऽ गेलै। हाँ। तऽ नहा लऽ लेलियै। कोन मछली लेलखिन बाबू? कोन मछली छै? एतिये गो। अरे बा करे, खोल जल्दी, खोलू जल्दी, खोलू। आइ मछली खिया दै छै नहान के। वाह। काल्हि खिया। अरे बाप रे बाप, कते सुंदर मछली। बाबू तऽ थई थई कऽ देलकै हन, एकदम ताजा मछली है, देखी लाले लाल खून सा। एकदम रहुए माछ है। काल्हि खस्सी के माछ अथी मीट खिएबै, खस्सी के। आब साला लिअ बाबूजी, हमर अहाँके थई थई के आब कथी खायब? अच्छा कनिया। हाँ बाबूजी। ई नमहान के नाश्ता सब भेल ने? नाश्ता कहाँ केलखिन हँ? अब नाश्ता की करथिन अब खाने डायरेक्ट खिला देबै ओ की दिमाग यऽ पहिले नाश्ता के खिबै छै तब ने खाना होइ छै कते टाइम होइ छै अच्छा हेतै चिंता नहि बाबू करथिन। हेतै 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 मछली अभी नहीं बनेबै साँझ में बना लेबै बुझलखिन अखन जे दालि भात हाँ। सब्जी उब्जी बनलै पापड़ तिलौरी सबटा खिया दै छी मेहमान तब हो तैर के खिएबै हाँ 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 ई चिंता हेतै नहि हेतै करब बाबू खिला देबै बुझलखिन हेतै, भाई एतेक ने खिया दिया कि खिबैत खिबैत हमरा गारि फाड़ि दिया अरे मेहमान सोचले आबै है कथी ले अगर मेहमान के आगत भागत नहीं करबै तऽ नाम केना लेबै हमरा सबके हमर सार हमर ससुर सरोजनी एते खिलेलक हन भाई ओ नहीं तो हमरा अपने गारि फाटल या और फाड़ि दिया ना सब मिलके देखी तऽ दूर साला अहाँके लिबरे कमजोर यऽ जते दिन खेबै जते दिन खेबै तते खियाबियौ बाबूजी खेबै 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 दारू मजा दू बुझा बुझा एहि पर दारुओ चलती तऽ एकदम मजा आबि अरे बाबूजी एगो बात कहियन हाँ। हिनका कर कुटुम आबै छन तऽ हिनका चस्का लागि जाइ छन बुझलखिन कि नहि? अपना तऽ बिगड़ल छेबे छथिन दमादो के बिगाड़ कथी है मेहमान रोज रोज आबै है साल में कते साल के बाद एल एलखिन हन आगत भागत नहीं करबै तऽ केना हेतै ए, हम जाइ छियौ बथान पर कनि गाय के देखै लए अच्छा ठीक है ठीक है ठीक है सुनू ना ये मेहमान आय ये कहली बता कनि हमरा जे जनेर काटे ला मेहमान के बड़ा तऽ स्वागत करबै आ जल्दी से खाना खिलाओ मेहमान खाना ना हाँ, खा के जाओ ना, आराम चिंता करो नहीं करो, हम आबै छी खाना जनेर खिला दै छी, काटने अच्छा अच्छा ठीक है जल्दी आप ठीक है ठीक है जल्दी मेहमान। है आप कहली हाँ कि फोन पर तऽ बड़ बतियाइ छलियै भाई अखन छोड़ू की ना भऽ गेलक हँ? ओ अखन की भऽ गेल नहि भऽ गेल दूर जाउ सार नहि भाई से हेबे है तैयो अहाँ हमरे पाछे लागल जे छी मजा अहाँ में है उ मजा से में कहाँ है धुर, भाई, हमरा अपने बहु है मजा दै बानी कहली गप चलू ना करैया। चौकी पर की है चौकी पर अच्छा हंसी मजाक छोड़ू चलू चौकी पर बैठू उठू चलू अच्छा चल चलू चौकी पर की कहै छी बैठू चौकी पर एतऽ बैठू हाँ आ हम खाना लेके आबै छी खाना खा लेब ओहिके बाद साँझ में मीट मछली तऽ चढ़बे करतै अच्छा ठीक है ठीक के हम खाना लेके आबै छी एतऽ बैठल रहब अच्छा आ पंखा जब बगल में यऽ हमको गर्मी लगे ज्यादा हाँ हाँ ठीक है हम जाइ छी तोरी बहिन हमरा अपने मन उड़ल या केने दू आँय जखन से ओ ओकरा देखलियै हन तखन से तऽ हमरा बाप रे ओकरा यादा देख कऽ हम तखन से फिदा भेल छी फिदा भेल छी मन होइए एक बेर आओर जैती ओकरा से बढ़िआँ जकाँ मिलती ती मिलती हाय जाइ छी ओकरे से मिलै लए हाँ ये दूध वाली हाँ बुझा अहाँ तो दिन के बाद गायबे भऽ गेली कहियो अयबो नहि केली हाय की कहै छी दूध वाली देखियो हम दूध वाली जा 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 मिस्टेक अरे मिस्टेक हो जाती है की बात कतऽ गायब कहलहुँ। छलियै कहाँ जाइ छी अभी हम हाँ। कॉलेज जाइ छलियै क्या अरे वाह हाँ कॉलेज में तो बहुते नॉलेज मिले थे हूँ तऽ कनि मनि भए जाइ छै की जब कॉलेज जाबे करै छी तऽ कनि मनि भऽ जाइ छै एने ओने हँसी मजाक एगो बात कहू की बात अरे हो गया है तुझसे तो प्यार सजनी लाख कर ले तू इनकार सजनी इनकार सजनी इनकार सजनी ओहिमे आ गए हमरा से प्यार भऽ गेल अहाँके हाँ की कहै छी अहाँके देख कऽ हमरो मनमे कुछ कुछ होया पर अच्छा एक बात बताओ एनही आउ ना एनही आउ ना अच्छा एक बात पिठुआ बताओ गाछ ना पर बैठू ना की कहू कहलो हाँ अहाँके शादी भऽ गेल की शादी हाँ नहीं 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 शादी हमरा कहाँ भेल है अखन नहि भेल यऽ अखन हम कांच कुमार छी परदेश में रहै छी बुझलिए कि नहीं ओ अरे 25,000 रुपया कमाई छी महीना अच्छा ई सब बात तो बुझली लेकिन एहि गांव में की करै छी एहि गांव में हाँ एहि गांव में तो हम जमीन खरीदे ले एलिए जमीन हाँ और बढ़िया बात छै त हमरे घर के बगल में ल लेब हाँ अहाँ के घर के बगल में ल लेबै 2 कट्ठा जमीन हाँ। आ ओते चलेबै आटा चक्की के मशीन हाँ आटा चक्की के हाँ। मशीन आ वही आटा चक्की पर हम आटा पिसवेबै हाँ ये रोज के रोज ये हम खूब मेही के आटा अहाँ के हम पीस दे हाय हाँ। हम रोज के रोज जेबै और अहाँ से मिलबै कते सुंदर लगतै माय के माय हम हम तो सोच के अखन से खुश भऽ रहल छी। अच्छा ये की तऽ की सोचलिए? जे भी सोच अहाँ के, हाँ, एकदम सही है। अरे तोरी भाई, बाप रे, आब तो ओहि भुटिया मग के हम छोड़ देबै, ओकरे से एकदम बियाह कऽ कऽ आ टन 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 टारा चलती है कोनो सीवर। दाय गे दाय, कखनी से हम खाना पीना लगा के रखले छियै, नेमनवा कतऽ गेलै नहि गेलै कोनो था नहीं है, कतौ नहीं देखाई दै है। तो हम खोजिए लेमहान के, कतौ नहीं नजर आ रहल है। हम कनिया मनिया के कहाँ दिए गांव में बौआइला, की जाने गेलै कनिया? कतऽ चलि गेलखिन। हाँ बाबूजी। कथी खोजै छियै? देखथुन ना, लेमान के खाना लगा के घर पर रखल छै। हाँ। अखन तक नेमान पता नहीं कतऽ उड़ मारलकै, हमरा कोनो था नहीं लगे नेमनवा के। ओ आ खाना लगा देलियै? हाँ, नमहान कतौ चलि गेलै? हाँ, कतौ नहीं है, खाना ठंडा भऽ गेलै, बुझलखिन। ओ हमरा बुझ पड़ैया लागैया लैट्रिन करऽ नहि तऽ चलि गेल। हमरो इएह बुझा जाती ना, खोजथिन गा ना, तऽ हम कतऽ जइयै बौआइला? ठीक छै कनिया, हम जाइ छियै देखने आबै छी, अहाँ घर जाउ। ठीक छै, खोज के जल्दी अयथिन दुनू आदमी। ठीक छै। कहलहुँ कि से भाई के शादी अपना दुनू गोटा कऽ ली। भाग के? हाँ। दूर जाओ, भाग के शादी किया करबै? हम अपन माय बाबू के कहबै और अहाँ अपन माय बाबू के कहबै, तकर बाद फिर अपना दुनू के देखा सुनी होतै, तकर बाद शादी होतै। बुझा की भेल? ई की बाजि रहल हो भाई? आँय, बियाहल मर्दा बाकी आब क्या क्या बेर देखा सुनी भऽ कऽ बियाह हेतै, बुझक तऽ। की बात, की गुंधन गुंधन करै छी? कुछ सोचै छियै? गुंधन गुंधन इएह करै छै कि की देखा सुनी करबै? कहिया? जब हमर माइये बाप नहि हेतै तऽ देखा सुनी ककरा से करबै? की भेलै, कहीं गेलखिन की? उसरन भऽ गेलै ने हमर माय बाबू। उसरन? हाँ। मतलब? मतलब इएह भेलै कि एक बेर ठनका गिरलै आ उएहमे ठनकि गेलै हमर माय बाबू। कोई मियाँ गई मियाँ, ठनक गेलै? हाँ। फिर की भेलै ओकर बाद? की भेलै, आब की हेतै, पाँचम बरखी भऽ गेलै तऽ आब की हेतै? यानी कि ठनक के मरि गेलखिन? हाँ। पाँचम बरखी भऽ गेलै? तऽ भऽ नहि गेलै, चिंता करके क्या बात है यहाँ। के दाय के दाय, बड़ी दुख के बात छै यो। अरे एहिमे दुख किया करबै? आँय? आँय? पाँच गो बरखियो भऽ गेलै। हाँ। हाँ। एहि काजो पे नहि मन लागल। नेमहान जे घर पर आयल छै, जाइ छै नेमहाने के खातिरदारी करबै। आह, हेलो हेलो हेलो, हैं? अरे तोरी बहिनी। उहो दिल लागल छै तोरे से, ये के गो दिल छै सीना के भीतरिया, उहो दिल लागल छै तोरे से। अरे तोरी बहिनी, नेमहानी कोन छौरी से बात करे, कनी देखिए। हैं? ओ तोरी के, ई तो दूध वाला के बेटी है, आ ई दूध वाला के बेटी के साथ हमर नेमहनमा नैन मटक्का कर रहल हन। तेने कहै छी चलू हमरा साथे। हाँ, आब हम तैयार छी। तैयार छी ना? तोरी बहिन, हमरा बहिन के छोड़ के आ ई दूध वाला के बेटी के साथे रास लीला कर रहल, रास लीला। जाइ छियै बाबूजी के कहबै, आ बाबूजी के कहबै हमरा बहिन के बजा के लौते आ एकरा लऽ जेतै एतऽसँ। देखो ने केना नैन मटक्का कर रहल। रुक सरबे, रुक। कहलहुँ तऽ कार्ड छपा दियै। जाइ छियै बाबूजी के बजा के अखन लऽ। बातचीत भेबे नहि केलक, कहाँ रुको, छुपाबऽ के बात रुको। करै छी? अरे अरे, बातचीत नहि भेलै तऽ की भऽ गेलै? कार्ड छपायल रहतै, डेट के जगह खाली कऽ देबै। हाँ। आ जाहि दिन बात विचार भऽ जेतै पूरा फाइनल, ओहि दिन डेट जाके भरि देबै। ई बात सही छै। सही छै ना? तोरी बहिनी, केहन बात तू हमरा कहै छह से नहि कही, हमरा तऽ मोन होइए चूरू भरि पानिमे मरि जाउ। बाबू, हमरा तऽ देख के खुद शरम लागै छल। बाप रे, की कहिया की, बाप रे बा, तेहन घिनौना काम करे है नेमहनमा। यहाँ पर आके उ छौरी के साथ में तेना चिपकल छलै। बाप रे बा, केना केना के तोरा हम बात कहलियन, तऽ हमरा तऽ खुद शरम लागै छल बोलैत। गे दाय गे दाय गे, हम नहि जानले छली कि नेमनमा कुटमैता में आके एहन करम करतै। गे गे, छौड़ा छौड़ी वाला खेला खेल रहल है। हे भगवान, हम नहि जानले छली। फोन केली हँ चिरमुनिया के? हाँ बाबू, हम फोन के कऽ देलियै हन, दाय आबिते होतै, रास्ते में हेतै। दाय गे दाय, ई बजर खसुआ मरी ओने जाइ छै। गे दाय, एहन कहीं से आवेला हमरा गे दाय। दाय एलो? दाय आलियै, गोर लागै छै भैया। खुश रह बहिन, खुश रह। गोर लागै छै दाय, गोर लागै छै। खुश रह, खुश रह। ये भौजी, ये भौजी, केहन करम कोलल हमरा। छियौ तोरा हम। दाय नहि कान, नहि कान भाई, नहि कान। उने भलमा बेठुल्ला तऽ भऽ गेलो हन। दादे उने तो दादे हमर मुंह देख के कान के ठेंगा मारबो ने तोरा मुंह देख के अथी कर रे। हैं बजा गेलै बाबू, बजा गेलै। बजा गेलै कि नमनमा के देख के अथी करतै? तोरा देख के करै छौ। कहाँ देखला है तू भैया? गे अपना डी पर पिठुआ गाछ नहीं कटले हन, वही पिठुआ गाछ पे के ठाठ में टोना पर बैठ के दुनू नैन मटक्का करे चलो गे। चला चला चल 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 दिखाबै छियौ। चल चल। बाप रे बाप, कोन शौक देखे ला जाइ छी हो। मारे भाई ई कागा किया क्या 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 केने हे आसमान में? हयो एगो बात कहू? की? हमरा तो बुझ पड़े है कि गांव में कोई मर गेले हन। तोरी बे मर गेले। ऐसे पहले छुटका होय त अपना दुनू गोरा चल बियाह क लै छी। हमरा रहते ई मर्दा तू दूसरा बियाह कर दी रे, हमरा बुझाय है कि की कहै छै? एको शरम विचार नहीं है। हमरा केला शरम होत? हम कथी केली, कोन गलती केली से? आँय? अहाँ के नहीं मालूम है? मार बहिन, मार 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 मार। छोड़ ना, कला मारै छी, सब बात किया कला मारै छी या? मार बहिन, पूरा करबे एकरा हम। जा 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 हाय फुटिया मौसी। बचा लिया नहीं। मार मार बहिन, मार लाठी लग कपार फोड़ दे। कला मारै छी, बात की है? कला मारै छी हम मारबे ना, हमर से हम मारबे कुछ करबे। हां से हमी की सुनै छियै? तोरी बहिनी अत त भंडा फोड़ देलकै मौगी आबि के। अरे बा अब की हेतै हो? की सुनलियै हम? ई मौगी के से छी अहाँ? नहीं नहीं नहीं। हमरा की कहलियै कि हम शादीशुदा नहीं छियै? आ कु- क- क- नहीं, हमने की हम हम ककरो नहीं चिन्है छियै, एकरा सबके हम नहीं चिन्है छियै। तोरी बहिन आइयो नेमहन हमरा नहीं चिन्है छियै? बुरोला पर से अहाँके जे कोड़ा में उठा के चलि एलहुँ मरबा पर, साल के बिसरि गेलियै, साल के बिसरि गेलियै। नमहन अहाँके स्टेशन पर आनलहुँ से भूलि गेलियै? हाँ? गे दाय, गे दाय, हमरा अहाँ नहीं पहचानै छी यौ। दाल भात पापड़ तिलौरी सबटा खिलैले छली। दूर जाओ के अंची निर्लज्जा। गदा गदा बहु सामने में छतै पर ई पछान नहीं। मार बहिन, दही मुंह फुला, मुंह पे दे लोल। अहाँ एम्हर आउ, पहिले एम्हर आउ। ई सबटा अहाँके परिवार आँय सर सर होजनी ससुर घर वाली हमरा की कहले हम शादीशुदा नहीं छी? अहूँ फ्रॉड में से निकली, फ्रॉड में से नहीं आँय? अहाँके पता नहीं है। कोई बात नहीं, हमरा अहाँके साथे पता फ्रॉड गिरी नहीं है। केलकै नहीं? कथी कथी? अहाँके पता नहीं है कमीनापन क्या है? 3.5 फीट होय है। ओ 3.5 फीट तो हमर जुत्ती 5 नंबर के है किया? 5। जा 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 जा, बाप रे बाप। कतऽ गेलै? गेलै कतऽ? कतऽ गेलै? गेलै कतऽ? आ चप्पल के मार खेतै ना ओ। बाबू आगे गेल, आगे चल देखै छी। आगे आओ, चलू। चलू। गेलै गेलै गेलै। है अहाँ सब की टुकुर टुकुर ताकै छी यौ? गलत करबै तऽ गलते परिणाम नहि मिलतै यौ सब्सक्राइबर बाबू, गलते परिणाम नहि मिलतै। अहाँ रहबै शादीशुदा आ छौरी के देखते मात्र कहबै हम कुमार बार छी, हैं कुमार बार छी। अरे एक दिन नहीं पकड़ेबै, 2 दिन नहीं पकड़ेबै, आ तेसर दिन जे पकड़ेबै तऽ आनैते रहे चप्पल जूता लगत, जेनाकि हमरा लगलै चप्पल जूता। हैं ताहि दुआरे अपने सबके कहै छी जेहन गलती हम केलहुँ ओहन गलती अहाँ सब कखनो नहि करब, कखनो नहि करब, नहि तऽ अहूँ सब धरायब तऽ आनैते चप्पल जूता लगबे करत।